भगवानके घरमे कते आगि लगा कऽ हम एलियै से हम नहि जनलियै। फुलकी कनिके टा रहै तऽ ओकर बाप खतम भऽ गेलै। जवान बेटीके केना बियाह दान करबै, हमरा बड्ड चिन्ता लगैए। बेटा एकटा अछि, ओहो विदेशेमे काम करैए। ओहो हमर बात बुझतै तब ने। घरवाली जे जे कहै छै से से करै छै। घरवाली कहै छै दिन तऽ दिन आ राति तऽ राति। हमर तऽ कोनो बाते नहि बुझै छै। कतऽसँ हम की करबै नहि करबै। हमरा मन करैए बेटीके जन्मे नहि डराय, कर्मे डराय। केहनो नीक घर बर भऽ जाय, छोड़ीके बियाह करा देबै तऽ हम अपन पुण्य पाबि लेब। कथी लए भनभनाइ छी माय, कथी भेल? नहि किछो। अहाँ उदास लगै छी माय, कथी भेल कहू ने? हे कनिया, फुलकी आब जवान भऽ गेलै, ओकरो बियाह दानके चिन्ता हमरा लगैए। सोचै छियै जीता जिंदगीमे ओकरो बियाह दान करवा दैतियै ने। आइए माय, अहाँ आइ जानली कि बेटी जवान भए गेल? हम तऽ कहै छी बियाह शादी कऽ दू, नहि तऽ हाथ से निकल जायत तऽ नाको कटा दैत। भौजाइ भऽ कऽ एहन बात कथी लए बाजै छौ? शुभ शुभ बाजऽ ने। आइए माय, अहाँके कोन खराब बात कह देली? जवान हो गेली, बियाह शादी कऽ देबै। ई न जे नीमन घर जाइ छी खोजे, जेहने मिलती तेहने में बियाह कऽ देती। हम अपने गरीब छी, ओकरा धन निक हम कहाँ से खोज के कऽ देबै कहू तऽ? हे कनिया, हम माय छियै ने, नीके घर बर ताकि कऽ बियाह करबै ने। हमर जे फर्ज रहलक हम से कह देली, आब मानू आ न मानू अहाँ जानब। ई तऽ ऊपरे चढ़ि कऽ बात करै छै। हम सोचै छियै बेटीके एहन घरमे दी जे हमर देहरी नहि ओगरए, ताहि दुआरे हम बेकल छियै केना हमर बेटीके पार घाट लागत। ओ बेल्टवा दोस्त, कतऽ? ए कहाँ कतऽ? अहाँ इम्हर कतऽ? हम तऽ घरे जाइ छलियै, तू कतऽसँ अबै छी एते हड़बड़ायल? दोस्त, जहन आब अहाँ पुछिए देलहुँ हँ तऽ आब मोनके बात अहाँके हम कहि दै छी। फुलकीके चिन्है छियै? फुलकीके केला ने चिन्हबै? आगा बाज ना, की बात? बुझी ने जे तोहर भौजी छौ। भौजी? हाँ। दोस्त, तू तऽ बड़का हाथ मारि लेले है। बस हे, ककरो कहिए नहि, ओकरे से भेटऽ लागि गेल रहियै। अच्छा एगो बात कहता, ई मात्र टाइम पास करै छी कि बियाहो शादी करबे? तोरा हम तेहन बुझै छियौ? ने से पुछलियो। रे सच्चा प्यार करै छी, बियाह नहि करबै? आँय बस हे, खाली बाबूके नहि कहिए के। नहि नहि, टेंशन नहि ले, हम छी ने। ठीक, सुन न, चल छोड़ि देना हमरा। हैत, बैठ जा। ल चल। काका कचरी दहो ना, 10 रुपया के दहो। ल चल ला। ए अपना बेर तू दै छै गे गे, केना कर छै ले ले। ई जे भाग हम न दै छियौ, ला गे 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 गे, टांग तोड़ देबू गे। हे देखो, आब जे सकै छी से तऽ खाय लए दै छियौ। हमरो बुझाइए तोहर दाना पानी आब उठि गेलो, हम राखऽ सकबो नहि, हम तोरा आब बेच देबो। कतऽ घास लाबऽ जाइ छियौ? आब घास नहि एतै, छिट्टी राखि दे घरमे। कैला गे माय? हम भैंसी के बेच देबै। आगे भैंसी कैला बेच देबही? आब तोहर हमरा बियाह दान करे के अछि। जखन बेटी जवान भऽ जाइ छै तकरा चौरी चाचर नहि घुमायल जाइ छै, बुझली कि नहि? ई नीक लक्षण नहि छै। माय गे, तू बुझाइए सठिया गेलै हँ, सचो कहै छियौ। आगे माय, तू भैंसी बेच देबही? एते दिन से भैंसी पोसी छै आ भैंसी बेच लेबही? हाँ, हम भैंसी बेच के तोहर बियाह करबो, से बात सुन ले। ए भैंसी बेच के ढौआ से हमर बियाह कर? हाँ। आगे माय, ओहि ढौआ से हमर बियाह भऽ जेतौ? से हम सोचबै कि तू सोचबी? अच्छा, जहिया बेचबै तहिया ने, अखनी छितै गे, नहीं। जाय दे। एकरा प्यार में आब हम सिक्कर लऽ कऽ बान्हि कऽ घर में रखबै, तब एकर मन ठंडेतै। किया बजलहुँ दोस्त, से पहिले कहू। दोस्त, फुलकी वाला जे बात कहलियै अहाँ से तऽ बड्ड नीक, लेकिन हमरा कुछ डाउट लागल। कोन डाउट? बात नहि बुझलहुँ, फरिछिया के बाजू ने। अहाँके परिवार ओकर परिवार दुनूके कोनो मेल नहि, कोनो ने कोनो लफड़ा चलिते रहै छलए। अचानक अहाँ कहै छियै कि फुलकीसँ हम बड्ड प्रेम करै छी, तऽ हमरा ओहिसँ आपत्ति तऽ नहि, लेकिन एगो आकांक्षा ई बुझऽके कि की अहाँके प्रेम सफल होइत? की भऽ गेलै? हम दुनू एक दोसरके चाहै छी ने, आ कोन माय बाप अपना धिया पुताके इच्छाके लेल काज नहि करै छै, से कहू। हाँ? नहि नहि, हम पहिले कहली अहाँके कि हमरा अहाँके आओर फुलकीके प्रेमके बीचमे कोनो आपत्ति नहि छै। आ बाद बाकी दोस्त किछु विशेष हेतै ने, तऽ अहाँ छी ने हमरा लगमे। हम तऽ छिते छी। दूगो चाव चाव दिअ ने। हाँ, इएह चाव चाव लेबै हम। एगो खैनी के पुड़िया लाबत तऽ। सुनू ने, एक बेर हमरा बाजे के मौका दिअ ने, हमर बात सुनू ने, एक बेर हमर बात सुनू ने यौ, एक बेर हमरा बाजे के मौका दिअ ने, हमर बात सुनू ने। केना करै छै, एक बेर हमरा बाजै तक के मौका नहि भेटलै हँ। भैया तू एहन कथी करै छहु? ए, तू हमरा चिन्है छै? तू तऽ भैया कहि देले हँ, हम तोरा बहिन मानबो तब ने। सुन, एते समझाबै छियौ, तू बात लए नहि बुझै छी? आँय? हाथ छोड़ा ना। सुन, ई बात कतौ आउट नहि हेबाक चाही, नहि तऽ ओ बुढ़बा बाप छौ ने, कखन स्वर्ग लोकमे चलि जेतौ पतो नहि चलतौ, बुझली? हेलो, केना छी? हमहूँ ठीके छी। आ सुनू ने हमर बात, फुलकीके बियाह करबै छियै ने, तऽ ई न होय जे बड़का घर खोजैके चक्करमे ने खर्च बर्च ज्यादा करैके पड़े। हँ, छोटे घर खोजके अपन ओही घरमे बियाह शादी कऽ देबै, कम खर्च होतै। हँ, से बात हम कह देली। आ अपना सब कोन बड़का धन सम्पत्ति वाला छी जे बड़का घरमे कऽ देबै? जेहने छी तेहनेमे ने करबै। अहाँके बहिनो कोनो विश्व सुन्दरी न हबे जे बड़का घर आ बर मिलत। ए हेतै, ठीक ही, रखू। कहने छलियै अबै, कहाँ अलै? आइ आबऽ दही मरकी वाला के, अति तऽ आइ देखबै छी। तऽ दोस्त। हाँ दोस्त। ले, तोहर मंजिल आबि गेलो, जो। ताबे दोस्त तू जो पान तान खो, ठीक छै? हाँ हाँ, ठीक छै, ले। जो, ठीक। बहुत पिताई बुझाइया। छिछियनी वाला जाय अती ने तऽ खेला देखा देबी। सब दिन हमरा आबि कऽ बाट तकबऽ तू, अती तऽ मुँह नोचि लेबी सोझे। भन्ने आ बढ़िया से नोचो, नचू ने। लाज बीज होइत रही एको रत्ती कि नहि? सब दिन हमरा बजा कऽ कतऽ हरा जाइ छियै? अहाँके यादमे। अहाँके सपनामे, हाँ, अहाँके प्रेममे। की बात कैला पितायल छी से पहिले कहू हमरा। सब दिना हमही आबि कऽ बैसल रहै छी, अहाँ कतऽ हरायल रहै छी से हमरा कहू पहिले। पछिला भेंटमे के पहिले आयल रहै? एते बजबैत रही, अहाँ अबैत रही? नहि अबैत रहै छी तऽ कोनो कारण रही ने। अच्छा, कैला पितायल छी से कहू। पीत हमरा एहि घर ही से लहरल हवे। हमर फूल के के डांटि देलक ऐसे पीत लहरल है? बाते तेहने है। कथी? माय कहलकै बियाह करा देबै। कऽ लिअ। अच्छा ठीक है, कऽ लेबै। ओनाहिते कहलहुँ हँ, मजाक केलहुँ हँ, एहिमे कोन खराब बात छै? बियाह तऽ सबके होइ छै ने, ई थोड़े कहलक जे हमरासँ नहि करायत। ई जरूरी अहाँ से करतै? माय के पता है अहाँ के बारे में? नहीं पता है तऽ कहियो। कहिए ओते हिम्मत रह पड़ी। ओहि दिन बहुते हिम्मत रहे जहन प्यार केलहुँ, तऽ आब कहऽ के बात छै तऽ अहाँके हिम्मत नहि है? आँय? अच्छा छोड़ू, ठीक छै, तऽ माय जतऽ बियाह करबै कऽ लिअ, करबै ने? अहाँ बुझिते छी हमर परिवारके अहाँ परिवारके केहन रिश्ता है, आ तब अहाँ कहै छी मायके कहला। हम जे कहबै तऽ हमरा मारि नहि देतै? अहाँ चाहै छी जे हम बियाहसँ पहिलिए मरि जाउ? किछो बाजि लेब अहाँ ना किछो। अच्छा चिंता नहि करू, हम किछु सोचै छी। के एक बार हँसू ना, हँसू ना। कथी हँसू? एहन समयमे हँसू? हँसू नहि तऽ कथी? हम छी ने, हम अहाँके तऽ नहि कहलहुँ जे हम अहाँसँ बियाह नहि करब, हम अहाँके छोड़ि तऽ नहि देलहुँ हेँ। आँय? फेर अहाँके बाबू मानत? ओ हमर जिम्मा छै, नहि मानतै तऽ की भऽ गेलै? अहाँ हमरासँ प्रेम करै छी, हम अहाँसँ प्रेम करै छी, भऽ गेलै। नहि कोइ तऽ हम अहाँ छी ने। काकी बड़ा मलुआयल छी। की कहू बौआ, अखन हम बड़ दुखी छी। जा तऽ कहबही तब ने बुझबौ। की कहबो, बेटी जन्मेनाइ बुझाइए एकटा पाप छी, बड़का पाप। केहन बात करै छी काकी, बेटी पाप होइ छै? गे बेटी नहि रहतौ तऽ बेटा कतऽसँ लेबै? की कहू बौआ, बेटीके माय बाप बच्चेसँ पालि पोसिके एते बड़का करै छै, आ जखन ओकर बियाहके टाइम अबै छै ने, लेनी देनी जे बात नहि मिलै छै आ नहि दैके शक्ति रहै छै तऽ बहुत मुश्किल होइ छै। आ ओतऽ मुश्किल बहुत भऽ जाइ छै जतऽ बिना बापके बेटी रहै छै। काकी हम तोहर समस्या बुझै छियौ, टेंशन नहि ले। बिना बापके बेटी छै तैसे की, हमसब छी ने, हमसब करेबै बियाह। अगर तू चाहबे तऽ हम एगो लड़का खोजि सकै छी, बुझलही? देखी काकी, सब चीज धन सम्पत्तिए नहि होइ छै, बुझलही ने? लड़का बढ़िआँ हेबाक चाही, बेटीके आ जमाइके मोन मिल जाय आ जीवन खुशीसँ बीते तऽ एहिसँ बढ़िआँ की भऽ सकैए? आब तू कभी बढ़िआँ घर भर भेटे, धन सम्पत्तिवला भेटे से तऽ नहिए, लेकिन बढ़िआँ बर जरूर खोजि सकै छी हम फुलकीके लग। हाँ रे बाबू, मायके लेल एते बड़का बात तू कहि देली, एहिसँ खुशी हमरा लेल किछो नहि छै। जखन बेटी जवान भऽ जाइ छै ने, तखन माय बापके लेल बेटी पहाड़ बनि जाइ छै। काकी तू टेंशन नहि ले, जल्दिए लड़का खोजबो हम। जो अखन जो। जो जो।